जोर जोर से बाजी ना। तू बाजी ने गे। फोन आयल छै। ले लो मास्क ले लो, कोरोना वायरस से बचो। क्या बोलता है? कता से बोलता है? ले लो। क्या चुप? क्या चुप ना? पार्टी के फोन आयल छै मास्क लेबे वाला के। हां हेलो। ले लो मास्क ले लो। क्या चुप ना? पटना से बोलता है। हाँ कथी कर रहा है? वो 10,000 मास्क चाहिए। मैगी बाप रे बाप। हेलो हाँ अब ठीक है रखिए, हम पहुँच रहे हैं, और मान के को हाँ ई बेच ले छै तब और कहने तो बचले छै यार, एक बोरा छै। हाँ, चल चल जोर जोर से बाज अपना आर के 1 करोड़ कमा लेबै। ले लो मास्क ले लो, ए ले लो ले, घरे घरे आयल छै दैला मास्क। कोरोना वायरस बिसरि गेलियै चौरी नहीं तो। कोरोना वायरस बीमारी छै कहि ना, कोरोना वायरस बीमारी से बचने का उपाय लो लो। कोरोना वायरस से बच जाओ, कोरोना वायरस से बच जाओ। क्या बुढ़िया तो है बचे भी गए? हां कहि ना, कोरोना वायरस बीमारी से बचने का उपाय ले लो, मास्क ले लो, मास्क लगा, मास्क ले लो, ले लो मास्क ले लो, वायरस से बचू, वायरस से बचिए। ए बुढ़िया बुढ़िया गए जब मास्क नहीं हो जाए तो मास्क हो जाए मास्क। चल चल हम चिचियाबू तोरा साथ। कई कई मास्क ले जाओ, मास्क ले जा, फिर कहै छै मास्क ले जा, वायरस से बचू। चल चल वायरस हो जाए। धीरे धीरे मास्क को बिजनेस बढ़ाएंगे, कोरोना वायरस के लाते से मार के भगाएंगे। बहुत जल्दी में भगा देंगे कोरोना का ना। हाँ जब बिहार में जब दारू बंद भेलै ना, हाँ तो बड़का बड़का गरीब गरीब पसीनिया सबके किस्मत टांग उठा देलकै। ले लो मास्क ले लो, वायरस से बचो। आब है छै फेर वायरस कहै छै है छै की आ कोरोना वायरस जे भेलै तऽ ललिया के बिजनेस मास्क एते बढ़ि गेलै कि एहि बेर तऽ बाप रे बाप अपना धनिक भए जेबै, पूरे धनिक हेबै। कनी मनी 4 कट्ठा तोरे नाम से, आ जा 4 बीघा गलते बोला 4 बीघा छै गे हमरा नाम। ये कमाबै मास्क बेच बेच के तऽ पाइ की करबै बुढ़िया? 4 बीघा तोरा नाम कीन देबो, 8 बीघा तोरा ला। हाँ एगो बीड़ी के फैक्ट्री खोल देबो। नहीं पीबै, आइ काल्हि बीमारी चलल छै, ओ पैसा बचि जेतै। हमर मियाँ कितने ओ पैसा बचि जेतै। मियाँ गो हाँ बाप रे बाप कितने तू समझदार भ गेली। आ बीड़ियो छोड़ि देबै। हाँ बीड़ी छोड़ि देबै, 1 बीघा और लेबै बीड़ी के पैसा के। हाँ ज्ञान खुलि गेलै। जोर जोर से चिचियाई ना मोगी सब एते। ले लो मास्क ले लो, मास्क माछ बेचै छियै? मास्क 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 मुँह में लगबै वाला, मुँह में खाहू वाला लगाल जाइ छै बुढ़िया। अच्छा ई जे छै आँख या कि आलू के फाँक या कि बट्टाम लागल या देखै नहीं छियै? बीमारी के उपाय छै कोरोना वायरस के लातखोर इलाज। ओ से छियै? हाँ ई लगाइए दनादन कतौ जाइए किछु नहीं होगा। एहने हम देखलियै हन राजविराज वाली काकी के मुँह में सुबह सुबह लगैने छलै। हमरे से की ना रहे ई बड़का बड़का के काकी के लग गया है तो ऊ तो राजविराज वाली काकी होगा। अच्छा सुनू ने, त कते में दै छियै? ई छुइए मत, वायरस घुस जाएगा इसमें। हम छुएगा डिटॉल से धो के आया ना हाथ ना माई। हाँ तब बेचै छी लहसुन के साबुन से हाथ 120 धोने रुपया। छी। 120 रुपया? जा रुकिए रुकिए अभी 1 मिनट फोन करी न, कते में लेली कते में बेचा पड़ते। कुणाल जी हाँ क्या बोलता है? हाँ ललिया बोल रहा है, बोलो। अरे सुनू ने तो फोन करूं बाद में। हाँ कतौ से बोल रहा है? जै ठिन से आबै छै ओकरा बुझा पड़तै ने कंपनी का माल आबै छै ओतै से। मैं के कोई एक ठेला भेज दो। हेलो अरे सुनू ने तो 500 वाला पीस है आ एगो 120 वाला पीस है, 50 रुपया वाला दे दिए 20 रुपया में। हाँ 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 हो जाएगा। अरे सुनू ने तो फोन कर। ए औरत पागल है क्या? चुप। हाँ अभी रुकिए देते हैं देते हैं। हाँ हाँ एना करबै तब तो जे छै से हम बाजार। हाँ ठीक है अभी फैक्ट्री में। सुनू ने रखिए रखिए अभी बाद में हम बतियागा आपसे। ठीक है रखते हैं तखन। सुनू ने हाँ ई अहाँ जे कहलियै 100 रुपया से तो जे छै से बाजार में 20 रुपया में दै छै। उ जमाना चल गेलै कनिया आब नहीं छै उ जमाना ये बड महग लेलिए 10 रुपया में 1 किलो मुर्गा दै छै उ बीमारी वाला कोरोना वायरस वाला आलू दै छै 16 रुपया। सुनू ने हम मुर्गा के बात करै छी मांस के बात कर रहल छी। ऐ सब बीमारी सब बचबी बुझली। ई कोरोना वायरस बीमारी चलल छै ओइसे बचे के बेहतरीन इलाज छै ई लगाओ आ कतौ जाओ किछ करू किछ नहीं होबो। अच्छा ई दोसर मांस छियै बीमारी भगवे वाला। हां अच्छा सांप एहन कीड़ा में न प्रवेश कर सके त नाक के में इतना छोट छेद होय छै की। आइए हां सुनू त ई दूगो हम लेबै त कते अहाँ लेबै पैसा? हां ई 60 रुपया के ई 60 रुपया के मिलेगा 120 रुपया। बुढ़िया घाटा लगावे छै कि तू हम एक घाटा लगावे छै ले न त। हां सुनू सुनू 120 रुपया 60 रुपया नहीं ये दुनू जे छै से 60 180 रुपया में अहाँ के दिअ पड़त। हम आबै छी अपना दुल्हा के कनिया तोरा अंगना में कते परिवार छ तते के ले ला ना एके ठिना। हमरा सब के तोरे के नहीं आबै दोसर घर माय हमरा सुनथिन हमरा दोसर के नहीं ठिका लेने छी हम अपना दुनू प्राणी ला हम दूटा खरीदेबै एतै रुकल रहथि। जल्दी जल्दी आबो जल्दी आइए हमरा के बेचे या किधर गया लेना है तो बाजो नहीं तो चल जाएगा। हम कोने गेलियै यौ? हां कब तक गेलियै यौ? दाई के दाई उ भागियो जेते मांस वाली ना सुनै छै यौ। जे की भेलो गे कथी के हल्ला करे छै गे? गे में आई त बदर खसुआ आई में नुकाल छै में किला नुकाल छै। रुक ना गे बाप रे वायरस ढुक जत गे वायरस ढुक जात। हाय सुनो ने यौ ना करू घर नै ना गे यौ घुस जतै वायरस घुस जतै। चलू ना मांस वाली जे छै से गेट पर खड़ा भेल छै। जे मांस वाली खड़ा है त हम ओता की करिए? तोरा पता हो कि मांस में मछली में अंडा में सब में बीमारी एले हन कोरोना वायरस ओय में घुस गेल है। हे भगवान माछ नहीं यौ मांस वाली लोन मुंह में जे छै से लगा क आ तब घुमबै एई में जे घुसल छियै ई त बोरा चट्टी में जे छै से घुस गेल छै बदर खसुआ। पागल छी गई हमरा पूरा घुस जात अंदर में गई ओना ने ना कर उठो ने यौ देखि त बदर खसुआ की घुस गेल छै। चलो पहिले कत लो जाइ छी तू हमरा के गेट पर। हां कोरोना वायरस वाला जे छै डर से जे छित्ता पठिया ओढ़ के जे बैठल छलियै वएह जे छै से एलै जे मुंह में लगा के फ्री अहाँ कहीं घुमि सकै छी। अच्छा हां नकाब गे नकाब नकाब नहीं मांस मांस कोन मांस वाली? चल हम देखै छी चल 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 कहां एलै दियानी एतै ना पारी होती बक्सा में से निकाल गे। ए जाओ ना हम चल जाओ दोसरो बाजार हम दोसरो उमर हल्ला करी ना आबे जाय जा मांस ले जाय जा। पता नहीं कोन मांस बेचे है ये। हैया देखियो ने कते नीक नीक छै का देखै छियै। है छुइयो नहीं कहा न तखन से कि छुइयो हाथ से न छुबी ने बाबा लोग लगबै छै मुंह में जाएगा त फिर वायरस वाला देगा। एकरे कोई मांस गे छुबी ने ना गे मुंह में लगबै छै ना। इसका कुत्ता उधर से भौंकता है एगो खरीद के लगा दीजिए ना उसको अपना कुत्तो लगा देबे ओकरो लगा दे कुत्तो है दूगो बकरी है ओकरो लगा देबे बुझली। एकरी इतना के ऑर्डर हो रहा है ना। सुन एगो बात कहै छी। हां ई त बड़ी निमन बात छोरा छुएगा तू हाथ नहीं लगबी ने बाबा मुंह में लगबै छै तोरे चुगला आप दोनों का मुंह लग रहा है वायरस जैसा अब बोला ये वायरस घुस जाएगा। डिटॉल से हाथ मुंह धो के आते हैं बेचने के लिए। आइए सुनू ने त पसंद करबै त हाथ से नै छुबै त केना? आंख से देखो ना कोन लेबै से हम खोल दे आंख से देखो। आ सुनू ना केना दै छी से कहू त? 120 रुपये ई 60 रुपये ई 80 रुपये जा गलती बोला गया ई 80 रुपये 60 रुपये मतलब सब के अलग अलग रेट है। काइले कुरा त 10 रुपये बिकाइ छलै। देखिए जमाना चल गेलै बउआ मैया बीमारी सबके नहीं होता है कखनो कखनो ककरो ककरो हो जाता है। त अहाँ कहलियै जे 10 रुपया हम के करू त नहीं देलियै त कहलियै 60 रुपया त अखनी केना जे छै 80 10 रुपया में सड़ल मुर्गा भेटता होय छै घुसे के बैठ आलू तो 10 रुपया में भेटबे नहीं करता ना। हां 10 रुपया बिकाइ छलै ना। हां तो 20 रुपया दे दू ना। 200 रुपया लगेगा लेना है तो लो जेबी में पैसा है तो लाओ ना तो रे चढ़ा रे सुनियो ना 200 रुपया के रहल छै लेके भाग जाएंगे तो क्या कर लेगा आप? ए लेके भागेगा तो न उ लाठिए के यही लगा मार देब। हमर माय अभी राइफल लेके घूमता है। सुनू ने हां अहाँ के के छी? ई बेटी छी त बेटी नहीं बुझैया ई अहाँ 20 रुपया लगाइयो ने हमरा पाँच कुत्ता के लगे बकरी के लगे हल्ला कर सब के लगे बाप रे 4 5 से मार्क्स छै ई मार्क्स से तो हम 2-3 बिल्डिंग पीट लेबै। कोरोना वायरस के समय आई बाप रे बड़ी बहुत मार्क्स लगैया। देखियो हमरा दूगो बकरी छै आ एगो कुत्ता कते मार्क्स है जाइ छी बेच के अब बिल्डिंग किनबी 4 गो बिल्डिंग से किना देती हम तो 500 के मास्क बेची 1 रुपया में 500 के एगो मास्क बेची जाइ छी। नहीं नहीं बाबा 20 रुपये बड महग ले लिए 20 रुपये तो इसका छाती जो हमरा जहाँ बनता है वहाँ फेंकल होगा वो भी नहीं मिलेगा। ए सुनियो ना बहिन ना ए तो सुन ना 4 गो 5 गो ल ले मुंह में लगा लिया चुप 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 ये फोन आ रहा एगो नाक में लगा लिया बुझली पूरे ढक लिया। हां बाबा देखी फेरो हमरा के बोल रहा है सामान आबि रहल छै या मांस आबि रहल छै। हां कहिए मोतिहारी से। हां कहिए छी तू सब के। अच्छा मांस चाहिए। हां अभी आ रहा है लेके। नहीं सुनो ना पहले हां चुप चुप ये 20 रुपया के चक्कर में हमको लाखों का माल करवा देगा। सुनो ना 5 गो ले। नहीं आपको नहीं बोल रहा था तखन कर रहा था कि 250 5 गो दे दिया 250 के पीस लगेगा। रह ना चुबी ना रह ना पैसा ला पहले पैसा दै छी हम पैसा दै छी पैसा ला ना ना हमरा माय के खोखी होता है ना 5 गो लेबी। हां रुको अभी रुको। हां रहू ना ठीक है ठीक है फोन आबि गेल छै और माल आबि रहल छै पठा देता है हमने के मां कुत्ता जे छै ने वो बहुत भोकैत रहै छै। हां कोरोना वायरस से बचने का ना सुनू ने रुकिए 20 रुपया दऽ दियौ दुनू प्राणी माओ के लगा लेबै आ एगो दूगो जे छै अपना बकरी के लगेबै दूटा हमरा बकरी ना 20 रुपया नहीं हेतौ एगो कुत्ता ना 20 रुपया मांगे छै 250 के एगो पाई त लाभो ने तो चलो। की करबी बीमारी है वहां तोरा लाही पर तो महंगा सस्ता बुझली। इधर सुन 4 गो 5 गो जल्दी ले लेट नहीं कर त कहै छै 250 रुपया। हां जेते देते पैसा के बात कर रुक रुक आ फोन आ गेलै। रुक my ता हेलो सुनू ने अरे बीड़ी रख ली तू साबुन नहीं लगेने छी हाथ में। हे 10 गो चाहिए अखन लेके आता है अखन लेके आता my अरे रखो रखो दोसर आदमी 10 टा मांग के मांग ले भाई पहले हमरा दिया ना। सुनू ने जा दही ना। हां हमरा 5 का चौक पर मांग रहा छी 300 के हमरा दे रहल है त चल। हां जल्दी लाओ ना से 5 गो लाओ ना 5 गो हमरा के बोरा लेना बोरा लेना नहीं मिलेगा रा ना बोरा लेना जब आ गए। हां जब आ रहा तोरा के भेल जब आ रहा कता गेल गए और घर पर बेकार अली 1 करोड़ के घाटा ले गेलो। सुन ना बिना देखने किछु कहियो नहि सकै छी। हम सब दाम के दाम नहि दै छलियै बड़ा बड़ा कऽ दै छलियै तैं बुझाइ घाटा लागि गेलै।